मुश्किल हैं। भरि दिन खाली घरमे घोसियायल रहै छै, इहो नहि छै कोनो काम धाम करतै, खाली भरि दिन मोबाइल। हाँ अभी मैं थोड़ा बाहर जा रही हूँ। हाँ तऽ अहाँ खाली खाउ सुतू आ फोन चलाउ आ बाहर घूमू। हाँ एक बात अहाँ कहू, एहि दुपहरियामे सब हेतै अपना अपना घरमे सुततै। सोई नहीं है, बुलाइए फोन किया था उन्होंने। के बजेलक? हम फोन केने छल वो क्या पिंकी बुलाई है। अहाँके एनाहिते सब बजबैते रहैया, बुझलहुँ ने? अहाँ छियै बड़का कहबै का ने, तऽ तेँ दुआरे जा नहीं रहे थे। पिंकी कह रहा आ जाओ कुछ काम है। एनाहिते कहाँ कहैया, घरक काम काज नहि करू, काम काज नहि करू। कतऽ कतऽ जाइ छियै? पिंकी के जरूरी नहि छै जाइके, जाइ छै घुमबै लए। पिंकियाके फोन आयल छलै, आ रही हूँ ना पिंकी के पास। आन जगह नहि चलल काल, बुझले? घरक काम काज नहि करै आब तो विवाह दान जे छै देखै छै लड़का, बुझले ने? आब अभी शादी वादी नहीं करना, मैं आगे पिंकी के आगे से बात करूंगी। देखियौ काम काज नहि सिखै छै कोनो। हाँ सिखेबै तखन नहि सिखतै। केना के सिखेबै? हाथ पकड़ि कऽ सिखबियै? हाँ ये तन बुझै छै सब बात, अखन धिया पुता छै नहि करै छै, लेकिन कनि प्रेमे से कनि करबै ने। 5 साल के छै, हाँ 20 साल के भऽ गेलै, 22 साल के भऽ गेलै, झगड़ा करऽ लागू, झगड़ा करऽ लागू, झगड़ा करऽ लागू। हाँ हमही छी बदमाश। एक बात एको बेर अहाँ कहलियै अखन दुपहरिया सब खा पी कऽ अपना अपना घरमे आराम करै? कहलियै नहि, कहलियै नहि। एकरा कहै छियै तऽ कोनो बातके टेरबे नहि करै छै। कनि छै ने, कनि बर्तन बासन धोइ देतै से, घरक कनि काम काज करतै, हाथ बटेतै से। 20 बेरके कहैत रहै छै जेना नहि कयल कर, नहि कयल कर, तैयो जे छै ढूसि लड़ैत रहै छै। अहाँ हमरासँ हम ढूसि लड़ै छी? काल्हि खन एखन कतहु ऊँच नीच हैत ने तऽ तखन अहाँ सबके जे छै हमेशा सोच गन्दा रहैया। हाँ हमर सोच गन्दा यऽ हे, अहाँ सबके सोच बड़ नीक यऽ। कथी ऊँच नीच कर देतै? कथी ऊँच नीच कर? की करै जाइ छै? हाँ एहि दुपहरियामे की करै जाइ छै? कतऽ जाइ छै? जाइ छै। कतऽ पिंकिया फोन केलकै? काल्हि अहूँ जे छै कुमारि छलियै तऽ अहूँ सहेली पास नहि करै छलियै हम अहाँके बहिन जकाँ। आब अहाँ नहि करै छलियै तऽ दोसर तऽ केओ करै छै। जेना ई जेना करैत मतलब केओ सहेलीके पासमे जाइ तऽ ऊँचे नीच करऽ लगतै। टोल पड़ोसके लोक एहन छै ने, केहन सेहो नहि देरी लागै छै। टोल पड़ोस हमरा कथी माने मतलब नहि। अहाँके तऽ एतेक नहि यऽ, नहि अहाँके बहिनके कोनो माने मतलब यऽ, नहि अहाँके कोनो माने मतलब यऽ। अहाँके केओ किछु कान भरलका की? हमरा के कान देख लेलहुँ हँ, बुझलहुँ? कतहु देख लेलहुँ? कतहु किछु कहै छी तऽ नहि तऽ हम किछु देख लै छी, बुझलहुँ? बेमतलब वाला बातमे जे छै। हाँ तऽ जे करै के से करू, तखन हमरा नहि यऽ कोनो जरूरी। काल्हि खुना कोनो बात हैत तऽ हमरा नहि किछु कहब, हमरा पाँचमे नहि यऽ बहिन। ये काल्हि कथी बात हेतै? ये कथी हेतै? आ यौ कुमारि बारि छै, काल्हि खुना कतहु बियाह दान करबै, नहि कोनो काम काज करऽ आबै छै, नहि किछु, ककरो दोसर घर जेतै तऽ की करतै? तऽ कनि सिखेबै ने। केना सिखेबै? अहाँ तऽ भौजाइ छियै, माय तऽ छै ने, केना सिखेबै? हाथ पकड़ि कऽ जे बच्चा माय लिखबै छै। हमरा बसके बात नहि हैत सिखेनाइ तिखेनाइ। कहियौ काल्हि भने दूसत अहीं के। हमरा कथी के दूसत यौ? हमरा कथी के दूसत? हाँ हमरा नहि केओ दूसत, हम तऽ सीधा कहि देबै डंका बजा। घरके काम दाम अहाँ नहि सिखेबै तऽ के सिखेतै? हम सिखेबै। जखन बहिन सीखत तखन ने। बहिन यऽ जे उताने खोरे चलैया, हाँ ककरो मोजरे नहि दैया, हम कथी सिखेब? ये परिस्थिति हेतै तऽ सब चीज भऽ जेतै, बुझलियै? आबै छै ने, देखै छियै केहन केहन के नाक से पोटा बहैत रहै छै, आ तकर बाद बियाह दान भऽ जाइ छै तऽ देखै छियै केहन भऽ जाइ छै। ओ अलग बात छै, लेकिन अहाँके बहिन जे चालि ढालिमे यऽ ने से अलग बात छै। अहाँ हमेशा जे छै ने हमरा बहिन पर जे छै ने आँचे लगबैत रहै छी। हम अहाँके बहिन के नहि हम नहि देखऽ चाहै छी, गलत नजर से देखैत रहै छी। तऽ रहऽ दियौ, ठीक छै ने? हम गलत नजर से दुश्मन ज्यादा लगै छै। ठीक छै, हम दुश्मन छी तऽ रहऽ दियौ। कोनो बात कहऽ लागू तऽ जे छै ओकरे कहै छै झाड़ू लगा दै छै। हाँ लगा देलक ने, लगा देलक झाड़ू। ओकरे कहबै कऽ देलक, कऽ दैयौ भाभी। हाँ की आपसे कुछ बात? की बात हमरा से करे की? हाँ भैया घर में है? नहीं भैया नहीं है, भैया गेल विदेश। की बात करे? कब गया विदेश? भोरे। की बात करे की हमरा से? ये बड़ भाभी भाभी करे ते लोग। हाँ कोनो काम काज करे से तो होय नहीं है। भैया कहे जे हमरा बहिन के सिखेबे नहीं करे। ओ बात तो सुन लीजिए पहले, बताने में डर भी लग रहा है और हंसी भी आ रहा है। बताओ कि ना बताओ? कथी के लेल हंसी आबैया? कथी के अहाँके डर के करियै जे अहाँके डर लागत? हाँ की बात बतबै के बताउ, हमरा काम ये बहुत, बुझलहुँ? अहाँ जकाँ नहि छी हम। मैं खुल्ला प्यार करते। हाँ छोटका लाल से प्यार करते। प्यार करै छियै? अहाँके दिमाग तिमाग सही यऽ कि नहि यऽ? हाँ आ सुनै छियै यौ? अभी तो बोले कि भैया विदेश गया, फिर के हाँ अहाँ ताकल यऽ ने जे भैया भोरे विदेश गेलै। हाँ अहाँ अखने आधा घंटा पहिले अहाँ देखने रहियै भैया के कि नहि देखने रहियै? भैया आराम करैत रहू, करैत रहू आराम। अबै छै, रुकू रुकू। नीक नीक भेल। आंधी तूफान आबि गेल, आंधी तूफान आबि गेल, भरि दिन आराम नहि करैत रहू। की भाभी भाभी हमरा नहि किछु कहू, भए आबैया भए के कहियौ। बुझलौ हमरा सब बताने से डर लगता है। हां डर लागैया बड़ डरमुख छी न ते दुआरे कुछो बहिन से की बहिन से पूछियो। 20 बेर के कहला गेट सटा निकाल गेट सब आबैत रहै छै। कोनो काम काज करे त अंगने लगे प्यार करे ककरा प्यार फालतू वाला बात केला बजैत रहै छै। फालतू वाला बात हम बाजै छी हमेशा टेढ़े में बात बजैत रहै छै। कथी होलो हां कहियो ई अपने से आप बताओ हम के बताबी कथी बताबू हां पैसा उसा के जरूरत छै त द दियो। नमरी हमरा लेल त रहै नै बजट गिर पड़ैया अब ककरो ले लेने अभी बुझलिए हमरा नहीं जरूरी है कहियो न कथी भेलो बाजे न मैं प्यार करती हूं। हां प्यार लियो अरे कोन मुश्किल हां भारत कोनो लाज लाज होइ छै दाँत फाड़ फाड़ के बाजै छै। हां दाँत फाड़ फाड़ के कहै छै घर में ले त तखने के छै मुझे पुछना लगा बुझै था छी कि आप समझोगे पर आप तो मार खिलवाते हो भैया क्या सोचे। ओ कथी समझत हमरा से बात कर ओ कथी बुझतौ गे टोल पर फुचका छियै टोल पड़ोस में सोचता हमर नाक कान कटत इहा सब दुआरे कहै छलियै जे कतौ पहिले नहि जाइत रहै जेतै। छै गांव घर में घूमा। हां अब झूठे के पिंकिया के फोन आयल छलै गेल हत तखन मिलै ले छोड़ा सब। नहीं उससे मिलने के लिए नहीं गई थी पिंकी से मिलने के लिए गई थी। त सबटा जड़ पिंकिया के छियै बुझलो न दुनू एके साथे रहै छै आ तकर बाद जेहने ओ छै तेहने एकरा बना मार खेबा तू हमरा से बुझले जीवत बा कि नहीं जीवत बा हैं फांसी लगा के मार देबो सीधे हम बुझले फांसी लगा के मार देबो सीधे मार दियो आइए आज बस प्यार कर छी ककर का बुझल छै पिंकी आक तो हेतै पिंकी जानता है अखबार में देबही पिंकी ही जानता है ओ अगले सी जानै छी। हां ओ अगले सी जानै छी बजबै छै पिंकी आके ओकरा my के 10 टा बात कहै छियै बुझली जेना अपने बेटी छोटे दोसरो के कहै पिंकी को ऐसे बात की दोसर कह रहे के हो कहबै उसने तो बोला कि भैया भाभी को जाके बता दो इसलिए मैं आई बताने के लिए। पिंकी तोर ओहा गार्जियन जा छौ कह बुझले ओ कहत कि पिंकी तोर सब जो तो कुछ जाब क के न कुछ जाइ छी। हां इहा काम सब करै छी इहा काम सब करै छी हैं अहाँ जे ओकरा से प्यार करै छै कुछ काज ओ अहाँ से करैया। हां ओ टोलक छै मार कट काट के लोक फेंक ओ देत करै छै नहीं करै छै हमरा कथि माने मतलब छै के वो करता है प्यार बजबियो छोड़ा के मार खेबा तू हमरा से मार खेबा हमरा से बात कर हम छोड़ा के बजबै छी आब ओकरा बजा के कथि हम करबै बजबै छी न पहिले जे छै भौजी तोहर बजैत रहै छौ हमरा त हम कहैत रहै छौ तोहर पक्ष लैत रहै छौ इएह सब नाक कान कटाबऽ दुआरे रहै छै हैं जो न मरि जो न मरि जो इनार में कतौ धरि अब जइहे ऐसे मरि बातें जइहे क्यों कर रहे हो तो कथी करियो पूजा करियो तोहर पूजा करियो हैं जैसे प्यार ही तो कर रहे हो और क्या कर रहे हो उसके सब गए भाग के तो जुबान नहीं से गई हो ना। शब्द हटा ले आबै बुझले छी, जुबान से ठीक छै शब्द न? हटा ले आबै छै एते तऽ फूल पत्ती मारि कऽ के के खा लऽ देबो आनू, सीधे, आ मारि मारि के के खा चढ़ा देबो। दियौ पूजा कऽ दियौ ठीक छै ने पूजा कऽ दियौ हम कहै छलहुँ यौ कतौ एकर बियाह नीक कराउ लड़का कतौ देखै बियाह छी कराउ। हैं आ ई जे जे अंदरे अंदरे जे छै बिल पेसने चाहिए बिल पेसने चाहिए आबै छै ने छोड़ा तकर बाद अखन देखबै आइ के बाद घर से तू नहीं निकलिया बुझला घर एकर जते में- फोन तोन छै एकर सब ये फोन क्या दऽ बात हुआ कि घर से नहीं निकलो फोन उन क्यों कथी कथी ले घर से निकलही एकर घर में हैं? घर से कथी ले निकलही के हां जकर पैर एक बार छूटि जाइ छै ना तकर कान पैर कटाबऽ घर दुआरे में टिकै छै। ना कान कटाबऽ दुआरे हम तऽ बुझते छलियै जे किछु ने किछु गला एतऽ घोंटि के कांड मारि हेतै। देबौ, बुझला? किछु ने किछु कांड हेतै से गला गप घोंटि के होइए। मारि देबौ फोन करके पहले ही जाए काम है जरूरी काम है। हम नहि बतैती आ हम अपना माथा पर भौजी है आइ कथी के भौजी हां काम छल अहाँ से कौन काम अहाँ सब की कांड करै छियै हां की बोल है खेबै कौन छियै अहाँ सब? कौन गोल खेले देखो बात शादी के बारे में पूछ रहा है प्यार करते हो कि नहीं करते हो है से नहीं गेले की हां सुन गया आइ बड़ा बुतिया इतना मार खा चुके और मार खिलाने के लिए आगे कोई प्लान मत बनाओ सीधे सीधे बता देना तोरा से हम प्यार पर छियो हां फिर देख मार खिलवाने वाला काम कर रहा है देखियो अच्छा है। आइ छोड़ा मुकरि रहलै हाथ मुख चुप रहू रे ई सब कथी करै छै रहै छी गाँव घरमे रे कुछो नहीं करे छी हम सब सार गला घोंटि के मारि देबौ सीधे हम ए दादा अथी सच बात बता दो ना फिर से मार पड़ेगा मुझे एक बार बता के मार खा चुकी हूँ लाज कोनो लाज लिहाज होइ छै हां इएह सब काम करैत रहै छै रे आ छोड़ू कथी सुनैत रहै एकरा छै दुनू के ने बियाह करा अब सच बता दे बहुत हो गया तुम्हारा नाटक गे सच सच कथी बतेतै गे सच सच कथी बतेतै गे प्यार करता है ना मुझसे शादी करने के लिए चाहता है कि नहीं हाँ, चाहता है ड्रामा नहीं होइए ना ठीक छै लिअ ई तू कथी करै छी करै छियनि जे जे करबै के छै है कथी करे हम नहीं हां करे जल्दी करू हां ई काम सब नहि कर जे करै छै सही करै छियै काल्हि तोरा से फेर ना खाल कटे ये तू जबरदस्ती खाली चल सबका हां चल सिंदूर दही ना लऽ जो शादी करो जब अब वहाँ से ले चलो भाभी के यहाँ से ठीक नहीं बहुत करै मार छी पड़ा है अहाँ मुझे यहाँ आ ई जे करै छी ने मौगी से फेर बादमे फसबिही ने तहन फेर हम हम कथी लेबौ के साथ, फसब बुझली हम कथी के फसब फसतै ई आ फसतै ई ठीक छै ने हम किछो के नहि फसब जो साहब निकले जाइ रोज के जिंदगी नरक तोरा बियाह करे के मन छलो।